पर्व तो सभी मनाते हैं, लेकिन हम लोग बिहार से हैं तो हम लोग महापर्व मनाते हैं, जहाँ दुनिया उगते हुए सूरज को नमन करते हैं, हम लोग डूबते हुए सूरज को भी अर्घ देकर नमन करते हैं। यही बिहार की संस्कृति और खूबसूरती है। देखै छियै एकर कपार, बियाह करे के उम्र में छुरछुरी जरा रहल छै। नमस्कार, प्रणाम मिथिला, की हाल चाल छै? उम्मीद करै छी सबगोटा स्वस्थ एवं मस्त हैब। छठि महापर्व के मंगल में शुभकामना। राणा माई के कृपा और दया सब पर बनल रहे और अहाँ सब ब्लॉग में बनल रहू। हम सब देखबै छी संध्या अर्घ और प्रातः अर्घ के दुनू के ब्लॉग हम देखायब। बस अहाँ सब ब्लॉग में बनल रहबै और ब्लॉग जे नीक लागे तो ओकरा शेयर कऽ देबै। जय मिथिला, जय छठी मैया। प्रवेश द्वार हो गेल। अखन जे अपने सब दृश्य देखै छी, ई मंगरौनी के 52 बीघा वाला जे महाराजी पोखरि है, ओहिके पछवरिया साइड के ये पछवरिया जे घाट छै श्यामा मंदिर लग, ताहिके ई अपने सब दृश्य देख रहल छी। और सामने होइ छै पूरा, मतलब चारू साइड होइ छै पोखरि पर। पोखरिो छै बहुत पैघ, तऽ चारू साइड एतऽ छठि मनायल जाइ छै। आ हमर सबके छठि एते होइए, श्यामा माइ मन्दिरके घाट जे छै ओतहि। तऽ अपने सब देखियौ, छठि तऽ पर्व नहि तऽ महापर्व छै, तेँ एहिमे सबगोटा चाहै छथि गाम आबी आओर मैयाके आराधना करी। बहुत लोकके कोबला रहै छनि सेहो। आओर एतऽ अष्टजाम सेहो होइ छै, इहो बहुत दिनसँ अष्टजाम भऽ रहल अइ, तऽ अष्टजामके सेहो आयोजन कयल जाइ छै। एहि बेर जे भीड़ कम बुझा रहल अइ से होइ छै, कोनो कोनो बेर लोक किछु नहि आबि पाबै छथि टिकटके लऽ कऽ, किया तऽ देखते छियै ट्रेनमे बहुत मारामारी चलै छै। आब जे अर्घ दै के प्रक्रिया छै ओ शुरू भऽ गेल छै। छठी मैया की जय। हे छठी मैया, एकरा पर ध्यान दियौ। कुमारी हे मैया, हे छठी मैया, एकरा पर देखियौ, बेचारा गरीब आदमी देखियौ। अपने सब ई जे दृश्य देख रहल छियै, इहो महाराजी पोखरिके पश्चिम और उत्तरके कोणमे सेहो एतऽ एहि साइड सेहो छठि मनायल जाइ छै, चारू साइड मनायल जाइ छै। ओहि साइडके ई छठिके अपने सब दृश्य देखै छियै आ ओहो देखै छियै, चारू साइड मनायल जाइ छै। बहुत पैघ पोखरि छै ने तऽ। आब हम सब आबि गेल छी दत्तेश्वर स्थान, बाबा दत्तेश्वर स्थान। एतौ लोक सबके छठि होइ छै और एतौ चारू साइड छठि मनायल जाइए, पोखरिके चारू साइड। एतौ के हम अहाँ सबके दृश्य देखबै छी। देखियौ, एतऽ मूर्तिके सेहो पूजा कयल गेल छै, सूर्यदेवके मूर्ति सेहो बैसायल गेल छै और हुनकर पूजो कयल गेलनि हँ। ई बाबा दत्तेश्वर स्थान के दृश्य। आब जे दृश्य देख रहल छी अपने सब, ई भोरका अर्घ के दृश्य। सब गोटा अर्घ दऽ रहल छथिन, सूर्य भगवान के निकले के इंतजार सब गोटा करै छथिन, किया तऽ सूर्य भगवान आइ के दिन कनि लेटे निकलै छथिन, लेकिन निकलै छथिन। तऽ सब सूर्य भगवान के इंतजार में लागल अर्घ दै लए। हम सोचलहुँ जे ई बैलून लऽ कऽ की हेतै, आब फटाफट फोड़ि दै छी कनि। आओर ई दाइ छथि जे छठि केलथि हँ, तऽ अपन सबके जे संस्कार छै मिथिलाके, छठि केलाके बाद गोर लगनाइ। आओर चाची छथिन तऽ हिनको फेर गोर लगलियनि छठि केलाके बाद। ई अपन सबके मिथिलाके संस्कार छै, संस्कृति छै। तऽ अहाँ सबके ब्लॉग केहन लागल? नीक लागल तऽ शेयर कऽ देबै। जय मिथिला, जय छठि मैया।